पावन भूमि छै, अहाँके एतेक सकारात्मक एतुका वाइब्स फील हैत। हमरा नहि लागैया कि पूरा मिथिला में एवं पूरा बिहार में अहाँके एहन सकारात्मक वाइब्स भेटत। लेकिन एतऽ अहाँके जानि कऽ ई बहुत ही आश्चर्य एवं बहुत सुखद महसूस हैत। 1 लाख बेर एतऽ दुर्गा सप्तशती के पाठ हेतै। तकरीबन 2100 पंडित एहि पावन भूमि पर एथिन। हुनका सबके एहि सब चीज के लऽ कऽ कतौ कोनो तरह के परेशानी नहि होय। सार्वजनिक भंडारा के व्यवस्था छै ओहि कात में। एहन भीषण गर्मी आबे वाला छै। जी जी। तऽ अपना सब तऽ एहि चीज के मारल छी और पिछलो साल जल के लऽ कऽ बहुत ज्यादा समस्या भेल छलैया। जी। तऽ ई महायज्ञ में तऽ जल तऽ बहुत एकटा अहम भूमिका रखते, कियाकि जल के बिना तऽ किछु संभव नहीं छै। निश्चित निश्चित। तऽ ओहो समस्या आबि रहल। नमस्कार, जय मिथिला, हम शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला। अहाँ सबके लगातार हम लगमा से जुड़ल बहुत रास वीडियो देखलहुँ। अखन हम ओहि जगह पर छी जे जगह अहाँ देखैत हेबै तऽ लागैत हैत जे हम महाकुंभ आयल छी, मुदा ई महाकुंभ नहि, ई महायज्ञ के स्थल लगमा में छै। और बता दिअ जे अखन लगमा में खास कऽ के जे ई महायज्ञ भऽ रहल छै से मिथिला के अद्वितीय महायज्ञ हम कहि सकै छी। एहि क्रम में हमरा साथ हमर मित्र कृष्णा मिश्रा जी छथि और स्टैंड विथ मिथिला हिनकर चैनल छनि और संगे जगमग मिथिला के फाउंडर सेहो छथि और बहुत सुंदर मिथिला में एकटा युवा में काज कऽ रहल छथि। आइ संजोगवश हमरा दुनू मित्र के एतऽ भेंट घाट भेल और ई उत्तम जगह छै। कृष्णा मिश्रा जी, सबसे पहिने स्वागत। बहुत बहुत धन्यवाद अहूँ के और जते देख रहल छथिन सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहिने तऽ ई लगमा के जे महाकुंभ भऽ रहल छै और महायज्ञ भऽ रहल छै, महाकुंभ एहि दुआरे जे हमरा सबके उएह फील आबि रहल अछि जे महाकुंभ में छलै। तऽ एहि महायज्ञ के अगर अहाँ सबके बता दिअ जे सबसे पहिन कवरेज अगर केलखिन तऽ कृष्णा मिश्रा जी केलखिन और हिनकर कवरेज सबके पता चललै और बहुत आदमी एतऽ एलखिन। तमाम सोशल मीडिया के तमाम चैनल पर अहाँके चललै और लगातार ई अपडेट जारी कऽ रहल छथिन और हमरो सबके हिनका से जुड़बाक मिलबाक बहुत रास बातचीत भेल। कने पंडीजी किछु एतऽ छथिन, हुनको से बातचीत केलहुँ हेँ। की विशेष जानकारी अहाँ अपना स्तर से की देबऽ बिल्कुल चाहबै? सब गोटे के जते गोटे देख रहल छथि एटीएम न्यूज शक्ति बाबू के जे देख रहल छथि हुनका सब गोटे के कहबनि जे वीडियो अहाँ पूरा अंत तक देखू। आउ एक बेर पहिले परिदृश्य देखाबैत चलै छी और हम सब चलैत चलैत बातचीत करै छी। अहाँ बहुत सुंदर सवाल पुछलहुँ हेँ। देखियौ, हम पिछला 5 साल से तकरीबन 5 साल लगभग भऽ रहल छै हम अहाँके लगमा के देखाबैत रहलहुँ हेँ। स्टैंड विथ मिथिला के माध्यम से बहुत सारा लोग जनलखिन हैं और बहुत सारा लोग एतऽ अपन बच्चा के पठेलखिन हैं। बिल्कुल बिल्कुल। एहि लगमा ब्रह्मचर्य आश्रम के जे विशेषता छै ओ ई छै, ई एतेक पावन भूमि छै, एतेक पावन भूमि छै, अहाँके एतेक सकारात्मक एतुका वाइब्स फील हैत। हमरा नहि लागैया कि पूरा मिथिला में एवं पूरा बिहार में अहाँके एहन सकारात्मक वाइब्स भेटत। आब हम आबै छी अहाँके श्री लक्ष्य चंडी यज्ञ एवं अति विष्णु महायज्ञ। अहाँ सुनने हेबै शक्ति जी, दुर्गा सप्तशती होइ छै हमरा सबके दुर्गा पूजा में, विजयादशमी में, तऽ लोक एक वर्ष जे दुर्गा सप्तशती पाठ करै छथिन तऽ हुनका हालत खराब भऽ जाइ छै। 9 दिन तक कतेक आदमी रहै छै जे ओ पूरा अध्याय के खत्म करै में लागल रहै छथिन। बिल्कुल बिल्कुल। लेकिन एतऽ अहाँके जानि कऽ ई बहुत ही आश्चर्य एवं बहुत सुखद महसूस हैत। 1 लाख बेर एतऽ दुर्गा सप्तशती के पाठ हेतै। तकरीबन 2100 पंडित एहि पावन भूमि पर एथिन। हुनक जे विश्राम के व्यवस्था छनि वएह ठाम हम सब एखन उपस्थित छी। जे श्रीलक्ष्य चंडी यज्ञ के लेल जे मंडप छै ओ एतेक एतेक अहाँके सुंदर, एतेक भव्यात्मक लागत जकरा अहाँके हम कहि नहीं सकै छी शब्द में। 2100 पंडित पूरा देश के अलग अलग राज्य से एतऽ आबि कऽ सबके इंटरव्यू के माध्यम से चयन भेलनि हेँ। इंटरव्यू ओकर फॉर्म निकलल छै बिल्कुल और फॉर्म बिल्कुल। तो देश के अलग अलग कोना से लोग जुड़लखिन, पंडित जी सब जुड़लखिन और एतऽ काज भइए रहल छै। और हम लगातार एतऽ आबै छी तऽ एक तरह से हमरा एगो सदस्य के रूप में भी अहाँ देख सकै छी और एहिठाम हमरा बड़ा प्यार भेटैया। जते ग्रामीण छथिन, जते लोग छथिन, हमरा बड मानै छथि, हम हुनका बड आदर करै छियनि। आशीर्वाद, दुलार, प्यार बिल्कुल सबटा। बिल्कुल। कारण एहि दुआरे जे एगो लगाव जे छै ने से ई गाँव के हमरा लागैया जे पूरा भारतवर्ष में हमसब और बढ़िया जेना वैश्विक पटल पर जे छै से हमसब विश्व के आनि सकै छी। कारण एहि दुआरे जे ई लगमा के विशेषता अलग छै, अलग विशेषता बिल्कुल। छै। अहाँ संभवतः देखने जी, छलियै बिल्कुल, बिल्कुल। कि संस्कृत में वार्तालाप चलै छलैया, हाँ। है ना? एहिना अहाँके एतऽ बहुत सारा चीज तथ्यात्मक भेट जायत जे अहाँके एगो फील। अच्छा, सबसे पहिल बात छै ने जे हमरा सबके जे चीज के हमसब बिसरल जा रहल छलियै, खास कऽ के हमर देव भाषा संस्कृत अछि, ओहि पर घात भेलै। हमर मैथिली अछि ओहो पर घात भऽ रहल छै और बहुत लोक हम कहब जे मैथिली अपन मैथिली जे छथिन हुनके पर घात कऽ रहल छै। बिल्कुल। तऽ एहि सबके बचेबाक तऽ हमरा सबके पूरा प्रयास रहै छै। आओर जे चीजके लगमा के ई जे ब्रह्मचर्य आश्रम छनि, ई जे गुरुकुल छनि, से अहाँके बहुत हद तक ओहिके सहयोग रहल छै। अच्छा कृष्णा भैया, एकटा बात आओर रहतै, ई लक्ष्य चंडी महायज्ञ और अति विष्णु महायज्ञ जे पर अहाँ कहलियै जे एतऽ 1 लाख बेर अहाँके दुर्गा सप्तशती पाठ हेतै, ई एकटा उत्तम बात छै। आ ओहिके दशांश प्रतिदिन हवन सेहो हेतै। अच्छा। बहुत एतुका पद्धति जे छै, अहाँ जहन जनबै विस्तृत रूपसँ तऽ ओ अहाँ इन शॉर्ट तऽ नहि जानि सकै छी, लेकिन जे गोटे एथिन, जे गोटे एतऽ देखथिन, तऽ हुनका ओ चीजके महसूस। अच्छा, अहाँके तऽ पता है, जेनाकि एकटा पंडित जी हमरा कहलखिन जे कोन उपलक्ष्य पर भऽ रहल छै? देखियौ, ई एहिठाम के जे सरकार छथिन ने जी, बौआ भगवान, अच्छा, हुनका मन में एलनि और वएह ठानलखिन, और आइ तक हुनकर इतिहास रहलनि है जे ओ ठानि देलखिन ओ भेबे केलै। अच्छा। तऽ कहीं ना कहीं ई विश्व कल्याण के लेल, देखियौ अपन कल्याण तऽ सब करै छै, सब अपन रोजी पूंजी में लागल छै, लेकिन अब अहाँ कहबै जे प्रयागराज में जे महाकुंभ भेलै ओ कियाक भेलै? अहूँके पता है जे अमृत मंथन भेल रहै, ताहिके वजह से सागर मंथन में जे छै से अमृत, ओहिके लेल। तऽ कहीं ना कहीं ओहिना अहाँ एहिठाम के ई बुझियौ जे श्री लक्ष्य यज्ञ कतौए कतौ आ कहियो कोनो युग में होइ छै जी। 1988-89 के अप्रोक्स वएह समय हेतै, एक साथ दू दू टा महायज्ञ। बिल्कुल बिल्कुल, वएह चीज हम कहि रहल छलहुँ हेँ। 88-89 के ईस्वी में गोगरडिया में एगो भेल रहै, ओतऽ भेल रहै लक्षचंडी यज्ञ, हमसब सुनै छियै, और ओहिठाम भी जे भेल रहै ओहो भव्यात्मक भेलै। लेकिन एखन सोशल मीडिया के समय छै, हम अहाँ एतऽ आबि कऽ बातचीत कऽ रहल छी, ओहि समय में तार के माध्यम हेतै, चूँकि मोबाइल के बहुत कम लोग तक ओहिके जानकारी पहुंचल छै। और श्री लक्षचंडी यज्ञ के साथ एतऽ अहाँके अति विष्णु महायज्ञ सेहो भऽ रहल अछि। देश के अलग अलग कोना से लोक सब आबि रहल छथि, तैं एतऽ चैलेंजो कनिक बेसी छै जे ओ पंडित सब एथिन तऽ हुनका सबके कतौ कोनो तरह के परेशानी नहि होइन, चूँकि मिथिला के इज्जत सेहो एगो दाव पर। हाँ। तऽ कहीं ना कहीं ओहि के हिसाब में राखैत बहुत सुंदर एतऽ व्यवस्था भऽ रहल छै, अहाँ देख सकै छी। आउ, हम चाहब जे अहाँके एक बेर अंदर में सेहो देखाबी जे कतेक सुंदर जे छै से एहि दने एना कऽ हाँ। अहाँ हम कहबनि जे हमर सहयोगी, हमर भैया के बिल्कुल। सेहो जे अंदर आबे। बिल्कुल। और 10 आदमी एहि पंडाल के अंदर में रहथिन, 10 पंडित जी एतऽ रहथिन, और एतऽ अहाँके धीरे धीरे ई पूरा व्यवस्था। अच्छा, एहिमे कुल कतेक पंडित जी आबि रहल छथिन? 2100 पंडित आबि रहल छथिन। 2100 पंडित 2100 आबि रहल पंडित छथिन। जी। और 2100 पंडित में अगर हम देखी तऽ कतेक लगभग आउ ने, हम अहाँके एक टेंट बेर बनल देखा हेतै? दै छी, देखा दै हम छी। चाहब जे हम सब कनि घूमी और नीक लागत अहाँ सब निश्चित दू रूप से सौ वीडियो के जतऽ शेयर जतऽ करब। हम अहाँ छी एखन, लगभग 200 पंडाल ई टेंट अछि, और एहि के एहि कात जे देखबै अहाँ जी। तऽ ई अहाँके मतलब मिला जुला के बुझियौ कि 300 350 से ऊपरे छै। ओहो साइड छै। हाँ, 350 400 के आसपास में जी। बनायल गेल ये। नहुए नहुए ई सब चीज और तैयार भऽ रहल छै। और एहि साइड में जहन अहाँ एबै तऽ हुनका सबके लेल कतौ शौच के लऽ कऽ दिक्कत नहि होइन, स्नान के लेल दिक्कत नहि होइन, ताहि दुआरे एहिठाम जे छै से अहाँके वाशरूम के व्यवस्था भऽ रहल छै। कतेक वाशरूम एतऽ बनि जेतै जे मतलब एतऽ लगभग 2100 में आदमी के कम? बिल्कुल, एतऽ तकरीबन 400 के आसपास में, 300-400 के आसपास में एतऽ भऽ रहल छै। और एना टारगेटेड बहुत ज्यादा ओहि साइड छै, चूँकि लाखों लोग एथिन, और लाखों लोग जहन एथिन तऽ हुनका सबके एहि सब चीज के लऽ कऽ कतौ कोनो तरह के परेशानी नहि होय। सार्वजनिक भंडारा के व्यवस्था छै ओहि कात में जी। और एतऽ अहाँके जे छै से जहन लोक सब एथिन तऽ हुनका सार्वजनिक भंडारा में भोजन के लेल दिक्कत नहि होय, प्रसाद के व्यवस्था होय। और अहाँ जते देख रहल छी टीन से ई सबटा जे छै से गेट लगते हम प्रॉपरली। सहयोगी से कहबनि जे कनिक एक बेर ई पूरा दृश्य के देखा हाँ। देथिन, कियाकि देखियौ छै तऽ शौचालय, लेकिन ई उत्तम काज भऽ रहल छै ने, बिल्कुल। ताहि दुआरे और ई देखेबाक सबटा ई आवश्यक छै। सबटा में गेट लगते, सब प्रॉपर वॉशरूम टाइप के अहाँके एतऽ देखऽ के भेटत। तऽ ई सब चीज जे छै से अहाँके बहुत सुंदर से भऽ रहल छै। देख लियौ शिविर टाइप के जतेक हम दूर एहि सहयोगी कात के कहबनि जे कनिक एहि एहि कात जहन एथिन, एहि कात जहन एथिन तऽ एहि कात भी देखियौ कतेक दूर दूर तक लागल छै टेंट। जतेक शिविर अहाँ देख रहल छियै, ई सबटा शिविर हुनके सबके दिक्कत नहि होइन ताहिके लेल कयल गेल छै, और बहुत सुंदर, बहुत अच्छा कृष्णा सुंदर। भैया, एकटा प्रश्न और रहत जे जी। खास कऽ के ई जे महायज्ञ भऽ रहल छै, एहि महायज्ञ में तऽ अहाँके समाज के प्रत्येक वर्ग के लोक के जी। एकटा सहभागिता छनि जी। चाहे ओ केओ होइत, बिल्कुल। हर व्यक्ति अहाँके अपन अपन सनातनी पूर्ण सहयोग सनातनी दऽ के रहल साथ छथिन। साथ सबके, सनातनी के तऽ पूर्ण रूप से छनि पूरा जे ओ- सहयोग कऽ रहल हाँ छथिन। निश्चित निश्चित। और संगे ओहि साइड किछु प्रतिमा सब सेहो बनल छलै, हम जी। घुमलहुँ हेँ, जे डिस्प्ले पर सेहो हम देखा रहल छी, निश्चित। हमर दर्शक देख रहल छथि जे अद्भुत लागि रहल छै ई बिल्कुल। दृश्य। अहाँ देख कऽ कहि सकै छी जे हमसब वाकई में अच्छा ई सतयुग में ई छी। ई जगह आब अहाँ के 3-4 दिन के बाद एहि साइड में एंट्री मतलब सबके नहीं रहतै। वर्जित भऽ जेतै। हाँ, एहि कात केवल और केवल पंडित जी ही रहथिन। ताहि दुआरे जे गोटे देख रहल छथिन ओ वीडियो अहाँ के एखन देख रहल छथिन, लेकिन जहन पंडित जी सब आबि जेथिन तऽ हिनका सबके एतऽ रहै के व्यवस्था भऽ गेलै। ओहि साइड में पंडित जी के अलग से जे छै से रसोई छै और ओहि साइड में सार्वजनिक भंडारा के लेल रसोई छै और हर जगह पर लाइटिंग के व्यवस्था छै। अच्छा, एकटा प्रश्न और अछि जे मानि लिअ जे मिथिला के विभिन्न, मिथिला में तऽ बहुत रास जिला छै ने, जेना सीतामढ़ी छै, इम्हर शिवहर छै, इम्हर कटिहार छै, पूर्णिया छै, सुपौल छै, ओतऽ से श्रद्धालु आबै छथिन एहि यज्ञ के, महायज्ञ के देखे के लेल, तऽ हुनका रहै के केना व्यवस्था छै, पता अछि अहाँके? देखियौ, दरअसल की छै जे आब रहै के लेल तऽ लोक एथिन नहि, एथिन तऽ यज्ञ देखै लेल। नहि, यदि आबै छथिन और इच्छा भऽ जाइ छै जे एक दिन रहि जाय। ओ जे छै से अहाँके जतऽ श्री लक्षचंडी यज्ञ भऽ रहल अछि ओहि के पाछा में बहुत रास अहाँ जगह देखने हेबै, तऽ ओ बहुत रास जगह छै, ताहि हिसाब से अरेंजमेंट तऽ कयल जा रहल छै। अब ई बुझियौ ने जे हजारों के संख्या में वॉशरूम के लऽ कऽ सोच छनि जे कम से कम हमरा एतेक ज्यादा उपलब्धता राखऽ के अइ जे जे हजारों किनको के दिक्कत नहि वॉशरूम होय। हाँ, मतलब किनको दिक्कत नहि होय। तऽ कहीं ना कहीं ई सब चीज से ट्यूबवेल अहाँके बहुत सारा लगलैया। हाँ, ई प्रश्न हम करे वाला छलहुँ, खास करके अखन जे एहन भीषण गर्मी आबे वाला छै। जी जी तऽ अपना सब तऽ एहि चीज के मारल छी और पिछलो साल जल के लऽ कऽ बहुत ज्यादा समस्या भेल छलैया। तऽ ई महायज्ञ में तऽ जल तऽ बहुत एकटा अहम भूमिका रखते, कियाकि जल के बिना तऽ किछु संभव नहि छै। निश्चित निश्चित। तऽ ओहो समस्या आबि नहि, तऽ ओ सकैत अछि। सबटा चीज के लऽ कऽ प्रॉपर प्लानिंग छै, सबटा अरेंजमेंट छै और केओ कऽ रहल एहि दुआरे छथिन तऽ एहि दुआरे कियाकि हमर बहुत रास दर्शक के ई सब बात मन में चलैत रहै छै, तऽ हुनका लेल इहो सबके पूरा व्यवस्था है। जेना चापाकल देखलियै किछु गड़ाइ छै, तऽ लगभग कतेक चापाकल गड़ायल हेतै? एतऽ अखन तकरीबन 8-10 टा तऽ एटलीस्ट एतऽ अखन बीच में अखन गड़ेलैया और ओ अखन यज्ञ समय मंडप छै। लग। हाँ, अखन और समय छै, ताहि हिसाब से मतलब बुझियौ कि कुल मिला कऽ एतेक जतेक भऽ सकै छै, जतेक संभव छै। आब सबसे बड़का चीज की छै? सहयोग के। ठीक छै, सहयोग के भावना रहनाइ बहुत आवश्यक छै, कियाकि इहो चीज जे भऽ रहल छै सहयोगे के वजह से भऽ रहल छै। तऽ और कहीं हम ना कहीं सबसँ जे पहिने अपन दर्शक के कहबनि जे अपने सब निश्चित रूप से एकटा स्कैनर चलैत हैत या नंबर सेहो अछि, जी, जी। एहि पर सहयोग राशि अवश्य प्रदान करब, कारण जे ई सहयोग के चर्चा केलखिन हमर कृष्णा भैया, तऽ हमरा सबके लेल सहयोग करनाइ आवश्यक छै। निश्चित। और कोनो भी हमसब कार्य, कलशा भरण जे होइ छै पहिल दिन, से कलश की मतलब माँ लक्ष्मी के आवाहन कयल जाइ छनि जे कोनो भी प्रकार से यज्ञ में जे हम अनुष्ठान कऽ रहल छी तऽ यज्ञ में कतौ बाधा नहि पहुंचे, दिक्कत नहि हुए। तऽ कहीं ना कहीं ई चीज के जे हमर सबके सनातन संस्कृति छै ताहि हिसाब से देखियौ तऽ जिनका जे सहयोग भऽ सकनि, हमहूँ इएह चीज निश्चित रूप कहबनि से जे अहाँ करबाक सब चाही। सहयोग करियौ, कारण एहन एहन यज्ञ बुझियौ कि जीवन में अहाँके कहियो देखऽ के भेटत। और चूंकि ई सब चीज बार बार होइ नहि छै, हमही सब सुनै छलियै जे ओतऽ गोवरिया में भेल रहै एतेक पैघ यज्ञ, लेकिन आब देखऽ के भेट रहल अइ। ताहि दुआरे हम अपन कोशिश करै छी अधिक समय एतऽ देबै के, जे एगो अपन अनुभूति अछि ओ हम सकारात्मक वाइब्स बिल्कुल बिल्कुल कलेक्ट कऽ और सकी। एकटा प्रश्न, आखिरी प्रश्न रहतै, तकर बाद फेर विदा लेबै। और प्रश्न ई छै जे बागेश्वर बाबा के लऽ कऽ बहुत रास संदेहात्मक बात छै जे बागेश्वर बाबा एथिन कि नहि एथिन। और ओहि के लऽ कऽ बहुत रास मतलब लोक सब इहो कहि रहल छथिन जे ई एना अफवाह फैल रहल छै, नहि एथिन, ओ ओतेक भव्य आयोजन में छथिन। एहि पर अहाँके की विचार छै? देखियौ, की दरअसल कहबै? की छै जे बागेश्वर बाबा के अहाँके बुझल अइ कार्यक्रम पहिने से फिक्स रहै छनि सबटा चीज। हाँ, उएह उएह हाँ, संदेहात्मक सबटा बात छै। चीज हुनका लग में गेल छनि। हुनकर मैनेजर रिव्यू के लेल एतऽ एथिन और ओ रिव्यू छै ओहि के लऽ कऽ कनिक जे हल्का सा हेजिटेशन छै, लेकिन एते अहाँ मानि कऽ चलियौ 99% चांस छै जो 11, 12, 13 तारीख, 11, 12, 13 के बागेश्वर बाबा 99%, ई बात हम अहाँके खोलि कऽ कहि रहल छी, 99% और चांस छै। 1% मात्र कहि सकै छी जे हाँ बिल्कुल ई एकटा एक्सेप्शन हम कहि सकै छी, संयोग होइ कहि छै। सकै छी जे नहियो आबि सकै छी, लेकिन 99% जतऽ बात छै तऽ एना बुझियौ कन्फर्म हम कऽ सकै छी जे बागेश्वर तैयारी बाबा उएह हिसाब से कयल जा रहल छै। प्रशासनिक विभाग से सेहो पैघ से पैघ लेवल के जे ऑफिसर छथिन हुनका तक पूर्ण जानकारी सहयोग गेलनि हेँ। भेट रहल छै। हाँ, सबटा चीज हुनका सबके नॉलेज में देल गेलनि हेँ। तकरीबन 400 से 500 जे छै से अहाँके प्रशासन के लऽ कऽ हुनका लग बात राखल गेलनि हेँ। प्रशासन सेहो अपना तरफ से पूर्ण रूप से तैयार छथि। चारू कात जतऽ जतऽ बैरिकेडिंग भऽ सकै छै ओ कयल गेलैये, जतऽ जतऽ से जे छै से अहाँके गेट बनायल जा सकै छै ओ जे गाड़ी छै ओकरा तकरीबन 1-1.5 किलोमीटर पहिने। तऽ ई सबटा प्रोसेस एहि दुआरे ताकि कखनो परेशानी नहि आबै। परेशानी नहि हाँ आबै। बिल्कुल। और बाकी अहाँ सब बनल रहियो, देखैत रहियो, एटीएम न्यूज सेहो देखियौ और स्टैंड विथ मिथिला के माध्यम से सेहो अहाँ के तमाम सारा जानकारी भेटैत रहत। और सबसे पैघ बात छै ने जे यदि अहाँ सब छियै तहने हर कुछ संभव छै। बिल्कुल। कारण जे जतेक भी हमर दर्शक श्रोता छथिन बिल्कुल। हुनके सहयोग से कोनो भी प्लेटफॉर्म अखन तक सक्सेस भेलैए। आइ के समय में अहाँ देख सकै छियै जे एकटा भोजपुरी या कोनो अलग साउथ फिल्म हमरा अहाँ से ज्यादा कमा रहल छै, साउथ ब्लॉगर हो, क्रिएटर हो, केओ तो कमाएनाइ तऽ अलग चीज छै, फेम लऽ रहल छै। ई हमरा सबके लेल मिथिला के खास कऽ के ई जे महायज्ञ भऽ रहल छै से हम कहि सकै छी जे पूरा भारतवर्ष में एकटा ख्याति प्राप्त करे। बिल्कुल बिल्कुल। और जन जन तक पहुंचे, भारत के कोना कोना तक पहुंचे जे लगमा में एहि तरह के महायज्ञ भऽ रहल अछि। अपने सब वीडियो के निश्चित खूब दबा के शेयर खूब बढ़िया जेना वायरल करियो और share और ई करियौ। पावन भूमि छै और एहिठाम के संवाद हर जगह पर पसरतै। और खास कऽ के एटीएम न्यूज के बहुत बढ़िया काज करै छथि, बहुत सुंदर काज करै छथि। हम चाहै छी अहूँ सब हिनका बहुत रास सहयोग करियौन, बहुत रास जे छै से मानसिक रूप से तऽ आशीर्वाद दैए सकै छी और ई आवश्यक बिल्कुल। छै। चलू धन्यवाद, धन्यवाद। विदा लै छी, नमस्कार।